जे लगभग 50-51 आदमी हमरा सब संग छलै। नाना तरहक लोकके अपन समस्या, व्यक्तिगत समस्या होइ छै, किछु आओर समस्या भऽ सकै छै। हमरा सब संग 25 आदमी अपन सहमति देलथि जे हम अहाँक सझिया काव्य संग्रहमे सम्मिलित हैत। फेर ओकर प्रोसेसिंग चालू भेलै। सबके हम एकटा नियत डेट देने छलियनि हेँ जे एहि डेट तक हमरा अपन रचना पठाबी। कनि हमरा होइत अछि स्वभाववश, स्वभाव अछि हमर, जँ विलम्ब होइ छै कोनो चीजमे तकर बाद हमरा परेशानी नहि हुअ मिलै लगै छलियै अछि मोबाइल ने। आ हमरा अपने पेशेंस लूज कऽ जाइत छलए। बेर बेर अपना आपके हम बेर बेर सम्हारी जे किछु गोटेके आबि गेल, किछु गोटेके नहि आयल। फेर आब अपना केना करेक्ट करू? भैया तक कतेक जल्दी पठलियनि प्रकाशन लेल जी आयत, फेर प्रूफ पढ़बाक छै। समय पर तिथि निश्चित कऽ देने रहियै जे एहिमे करबाक छै। बहुतो लोकके कवितामे जे हमरा सबके सब जहन पहिल बेर लिख रहल छलहुँ हेँ, पहिल बेर हमहूँ सझिया, हमरो ई पहिले काव्य साझा संकलन पहिले रहै मैथिलीके। स्वाभाविक छै जे मैथिलीमे लिखब आ बाजब दुनू अलग अलग होइ छै। ओ त्रुटि हमरा सभक लगभग 95% लोकमे एहन तरहक त्रुटि छल। ओहोमे आब अबै छल जे हमरामे ई छूटि गेलै, आब की हेतै, ई ठीक भऽ सकै छै कि नहि? ए, हम तऽ ई नहि लिखने छलियै, हम तऽ ई लिखने छलियै।